नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। मधेपुर प्रखंड में एक बेर फेर सँ 3टा कोरोना पॉजिटिव मरीज भेटल अछि। तीनू मरीज जे छै से मद्रास पंचायत के निवासी छथि। कोरोना पॉजिटिव में 2टा महिला एवं 1टा बच्चा शामिल अछि। पीएससी प्रभारी एवं हेल्थ मैनेजर ई जानकारी देलनि। मधेपुर प्रखंड में एक बेर पुनः 1 माह के बाद जे छै से 3टा कोरोना संक्रमित मरीज भेटल अछि। तीनू आरटीपीसीआर जांच में कोरोना पॉजिटिव निकलल छथि। तीनू पॉजिटिव मद्रास पंचायत के निवासी छथि। कोरोना संक्रमित लोक सब में एकटा 41 वर्ष के तथा एकटा 60 वर्ष के महिला तथा एकटा 2 वर्ष के बच्चा अछि। सब अलग अलग परिवार के छथि। ई जानकारी प्रभारी चिकित्सा पदाधिकारी डॉक्टर अफजल अहमद तथा हेल्थ मैनेजर प्रदीप कुमार देलनि। पीएससी प्रभारी तथा हेल्थ मैनेजर कहलनि जे तीनू संक्रमित के सैंपल आरटीपीसीआर जांच के लेल 4 अगस्त के मधुबनी भेजल गेल छल, जेकर जांच रिपोर्ट कोरोना पॉजिटिव आयल अछि। पीएससी प्रभारी डॉक्टर अफजल अहमद तथा हेल्थ मैनेजर प्रदीप कुमार कहलनि जे तीनू मरीज के दवा के किट दऽ देल गेल अछि। तीनू होम आइसोलेशन में फिलहाल स्वस्थ छथि। तीनू संक्रमित के कॉन्टैक्ट ट्रेसिंग सेहो कयल जा रहल अछि। ओ बतेलनि जे प्रखंड में एहि वर्ष कोरोना संक्रमित के कुल संख्या 739 भऽ गेल अछि। ओतहि भगवानपुर गाम में 10 जुलाई के निरंजन सिंह के हत्या भेल छल। ओहि पीड़ित परिवार के मदद के लेल भैयारी फाउंडेशन नामक एकटा संस्था आगू आयल अछि। एहि संस्था द्वारा मृतक निरंजन सिंह के छोट भैयारी राजन सिंह के मृतक के श्राद्ध क्रम के लेल 15,000 रुपया के आर्थिक सहायता प्रदान कयल गेल। एहि संस्था के संयोजक शिव कुमार सिंह, सदस्य कुकू सिंह, उमा कुमार, विपलेश ठाकुर, शंभूकर कहलनि जे पीड़ित परिवारक हर संभव मदद के लेल संस्था हरदम तैयार रहत। एक बेर पुनः उपस्थित है क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग। देखैत रही मिथिला 24/7।